कखन से तैयार भऽ कऽ बैठल छी, पता नहीं ओ कतऽ चलि गेलखिन। सुनै छियै? हँ, की भेल? अहाँ कथी लए एते धड़फड़ाइ छियै? यौ, धड़फड़ेबै नहि। आँय, अहाँके बहिन कखन आयत से कहू। अरे, कहलकै हम आबि रहल छी तऽ ओ आबिते ने हेतै कि यहाँ तऽ झटपट करबै तऽ हेतै। झटपट केना नहि करी? अगर हमर भाई चलि जेतै फेर अपना कनिया के लऽ कऽ ससुर आय तऽ फेर केकरा हम राखी बान्हबै से कहू। तऽ राखी में तऽ ओहो बुझतै ने जे हमर बहिन आबि रहल छै, ओ साढ़े जल्दी चलि जेतै। आँय? अहाँके बहिन के ने सब बेर के इहे लीला छै, जब तक साँझ नहि पड़ैया ने तब तक आबे के आब नाम की नहि करबै? लैया। ओकरो तऽ मुसीबत पड़ल छै देह पर, तऽ ओकरो की करतै? आँय, ओहो सब कुछ ओरियाइए आर कन नहितै। कहलकै हम आबि रहल छियै भैया, चलि देने छै कन। हम सब बेर तैयार होइ छियै बढ़िया से। अच्छा, अहाँ धरफड़ धरफड़ा आर नहि बुझलियै, आबऽ दियौ हमरा बहिनके तब जायब अहाँ। आ सुनू ने। हँ, कहियौ ने। बैठू ने, कतऽ जाइ छी धरफड़ाइत? हे, हम कते बैठो अहाँ लगे से पहिले बताउ। आइ राखी बंधन के दिन छै, बैठे वाला दिन छै? राखी बंधन के दिन छै तऽ लागै छै कि अंगने अंगने जाके अहीं सबके राखी बान्हबै, अहाँके कोई नहि बान्हत। तऽ देखऽ पड़ै छै ने। रहबै, पड़ोसी के बहिन सब जे आबैया घुर घुर चलि जाइया, तऽ कम से कम आइ भर रहबै ने घर पर, तभिए ने बान्हत राखी। हमरा पड़ोसी के बहिन से कोन लेना देना छै? हमरा अपना बहिन से लेना देना छै, पड़ोसी के हम सबसे माथ के नहि बुलिए। पड़ोसियों के बहिन बहिने होइ छै ने, सब अहाँके भाय मानैया आ राखी बान्हैया। जब तक अपना बहिन से पहिले राखी नहीं बन्हेबै तब तक हम ककरो से नहीं बन्हेबै, की बुझलिए? हाँ, बुझलो। हाँ। अहाँ दुनू भाई बहिन के प्यार एकदम से। हाँ, तऽ धर फरा आर नहि, शांत सरो घर में, हम दूरा पर छी। सुनियौ ने। कहियौ ने, धत्तरी के। बैठू। अरे, कते हम बैठू? अहाँ कतऽ जाय लए तड़पड़ायल छी से कहू तऽ। कहलहुँ की जे रातिमे कथी लए हमरा पर हल्ला कर? रातिमे हम अहाँ पर जे खिसियाल छलहुँ रहए, अहाँ जे बैंक से पैसा छोड़ा के लेलिए से की केलिए सब पाइ? एक बात कहू, हर सवाल के जवाब देने जरूरी छै? तऽ खाता में से जे पाइ निकलि जेतै तऽ हमरा कमाए पड़ै छै ने। तऽ केकरा लए अहाँ कमाइ? आँय, तऽ कमाइ तऽ छै अहें आर ले ने। तऽ हमरे लए जब कमाइ छियै तऽ कुछ औरत के एहन पर्सनल काम भी होइ छै जे बगैर पति के बतायल भी ओ काम कर सकै छै। तऽ अहाँ कहितियै रहए तब ने हम बात बुझतियै रहए। जेना एखन कहै छियै जे हँ, पर्सनल हमरा काम छै, तऽ हम बात बुझलियै ने। अहाँ आँय? ओहिना नहि बुझै छी कोनो बात है ने। आँय? हर चीज पूछबे करै छै, हर चीज तऽ अहाँके बतेबे करै छै। कोनो एहन हमरा जरूरी रहै, किछु लैके रहै तऽ हम अहाँके नहि बोलेली? हम अहाँके मानै छी। हमरा मोबाइल पर अहाँ पैसा निकाललियै तऽ हमरा मोबाइल पर एलै मैसेज, ठीक छै? तऽ हम सोचली जे एते पाइ लोक करतै की, की केलकै, ताहि दुआरे हम अहाँ पर गुस्सायल छलहुँ रातिमे। अच्छा, तऽ आब बुझि गेलै ने हम काम केलियै। तऽ यहाँ रातिमे हमरा बतेलियै नहि, तऽ बतबै तऽ छियै एखन। तऽ आब ने बुझलियै जे हँ, अहाँके काम छै। हँ, तऽ बुझि गेलियै, हमर कोनो पर्सनल काम छलै, हम काम कऽ लेलियै। आब एहि मैटर पर अहाँ आब आइके बाद नहि। हँ, तऽ आब हम नहि कहबै, सएह ने? हँ। हँ, चलू। जल्दी अहाँ अपना बहिन के फोन लगाओ। अरे, ओ आ बोलाओ आबिते हेतै। जल्दी। ओ आबिते हेतै, ओ जे काल नहि पहुँचलै हन से। अच्छा, हम देखै छियै आधा रास्तामे। आधा रास्ता में जेना कि अहाँके फोन केने यऽ जे भैया आब आधा रास्ता। तऽ ओ अकेले आबैत हेतै ने। अकेले आबैत हेतै? जल्दी। आब ओ गाड़ी से आबै छै कि बुलते आबै छै? जल्दी फोन करू, बुझलियै? आ हम बैग पैक करै छी। अच्छा, अहाँ करू, हम फोन लगबै छी। जल्दी बोला। गोर लागै छै। दाय के। हाँ। खूब निके रह, निके रह। जा, अकेले एलही? हाँ। आ मेहमान? उ हुनका काम छलै तऽ गाड़ी से चलि गेलै, हम टेम्पू पकड़ि के एलियै हन, पैदल एते दूर आबऽ पड़ल। तऽ तुमरा फोन कर दे, हम गाड़ी से लैतियै रहे। नहि ने रहै मोबाइल। हे, नहि छै। हे हे, आले आले, दाय एलै। तऽ अइले तऽ हम कथी करियै? गोर लागै छी भौजी। खुश रहू। तऽ तखन से तऽ ननैद एला मरै छली जे एखन तक नहि आयल हन, एखन तक नहि आयल हन। तऽ जल्दी बनबा ने राखी, हमरा जाइके लेट नहि होइ छै की? अच्छा भौजी, हम ठीक छै, बान्हि दै छी ने, चलि जायब ने। एखन से बहुते दिन छै, जानि कऽ तऽ हमरा लेट भऽ गेल। अच्छा, लिअ। अहाँके ने लेट भऽ गेल, हमरो भाई के तऽ जाइके छै कतौ। हँ, तऽ चलि जायब ने हम, बस 2 मिनट लागैए। जेबे करे के, जल्दी कर। आइए भाभी, कनि एगो थारी लै। थारी कथी करबै थारी लऽ कऽ? के राखी बान्हि दै छी। सुनै छियै? की? आइ बहिन आयल हन राखी बन्है ले, भाय बहिन बनबै ले आँ, लेकिन बहिन के साथे की की भेल हन आइ तक कहियो बतेलक हन अहाँके? भाइये छियै तैयो। नहि, से हमरा कहाँ बतेलकै दाय। किया बते? आइये भाभी। भाय मानबे नहि करैया अहाँके न, हमरा भौजाइ मानै छै, हम अहाँके दुश्मन छी। आइए अहाँ केना बजै छियै? जब हमरा भाय नहि मानै छै तऽ राखी बान्है लए केना एली हन? भाय मानैया ने? एने आ, एने आ। की? अगर अहाँके भाय मानते हाँ पता यऽ बहिन के घर घरारी गाड़ी घोड़ा जते कुछ रहे गहना जेवर सबटा बिक गेल यऽ गिरवी जे घर रहे सेहो राखि देलक हन किछु बहिन के पास बचल नहीं यऽ हाँ, तऽ बतैता रहे अहाँके ई ई सब ई बात बात कहाँ कहलखिन हमरा किया कहत किया कहत अहाँके ई बात और अहाँ जे जे पैसा लए चिल्लाइ छलियै ने हमरा पर हाँ ओहि पैसासँ हम ओकर घर गिरवी छोड़ेलियै समझ गेलियै ओकर जेवर गिरवी छोड़ेलियै बाप रे ई सब चीज बेच देलकै तब कथी हूँ? आइ तक जानलियै किछु हमरा दोसर कोइ कहलक कहानी आ दोसर कोइ लै छलै हम कहलियै हमर ननद कतऽ रहतै आँय कम सएह से कम बुझू घर तऽ। नहि बचतै ओकरा तऽ बोइनो कऽ कऽ ओ अयतै तऽ ओ रहतै कतऽ तब जा कऽ ओहि पैसा लऽ कऽ हम गिरवी छोड़ेलहुँ हन आ तेँ हम अहाँके बात नहि बतेलहुँ ओ बहिन अहाँके भाय मानै नहि नहि ई बात तऽ भने हमरा बता देलहुँ यो आब हम एकरा कहै छी बुझलियै आ चलू की करबै आब अयलै हन तऽ अयलै हन तऽ हम कहै अहाँ छी। भगबै छी अयलै हन की भेलौ दाइ की भेला तू आर उन्नी गलो बाती आयल ओन्ने किछो नहि गेलै राखी ताखी बंद करू बुझलहुँ एहि मोटरी तोटरी राखू कथी करते भाई राखी बन्हा के अहाँ भाई के राखी के काबिल समझै छियै हाँ ये भौजी समझै नहि छियै अहाँ केहन बात बोलै एगो छियै धागा कलाई पर बान्हि देलासँ भाई नहि भऽ जाइ छै भाई के अपन फर्जो नहि अदा करऽ पड़ै छै एक बहिन के लेल तब जाके भाई बहिन के प्यार होइ छै है ने तऽ की भेल भाभी अहाँ किया एना बोलै छी अच्छा हम एहि दुआरे एना बोलै छियै अहाँके जे घर घरारी सब गिरवी लागि गेल जते जमीन जायदाद रहे बेच लेलियै गाड़ी घोड़ा बेच लेलियै एक बेर उचित समझलियै भाई के कहनाइ नहि कहलहुँ मजबूरी एहन भऽ गेलै तें अच्छा, अहाँके मजबूरी भेल अपन आदमी काम कब आबै छै से बताउ हम मजबूरी कहलियै के की बाद जे हमर भाई आरके तऽ ओनाही ऑलरेडी मतलब कहते की जे की कहै छै हमरा अपने कर्जा यऽ तऽ हम की कहितियै हम लाजे पछे भौजी नहि कहू भाय भौजाइ केतनो गरीब रहै छै ने केतनो दुखी रहै छै ने तऽ एक बेर कम से कम लैहर में आबि कऽ चाहे माय रहै बाप रहै भाय रहै भौजाइ रहै ओकरा जरूर कहैके चाही अपना दुखक हाल जरूर बतबैके चाही जे एहि स्थितिमे हम छी कियाकि अपने कभी भी अपना के साथ दै छै हाँ तऽ छोड़ू ने भाभी ओ सब बात छोड़ू ने की कहै केना छै छोड़ि देबै ये केना छोड़ि देबै अहाँके बादमे राखी के पड़ल ये लेकिन हमरा अहाँके पूरा जिंदगी के पड़ल ये जे हमर ननद रहतै केना छोड़ू ने की हेतै हम केना रहि जेबै ने हमरा एना केना टेंशन रहि नहि जेबै? लिअ ने एना अहाँ केना रहि जेबै काल्हि के दिन अहाँ रोड पर बौआइत रहबै हमरा आरके कोई उपराग देले नीक लागत अहाँके कोई नहि, कहत जे नहि, अपने मने रहै छियै ई ई बात तऽ वास्तव में बहुत गलती केलकै दाइ समझाइयो बहिन के कम से कम तोरा एते मुसीबत छल तऽ हमरा तऽ कहिते रहे हाँ आँय? भैया नहीं कहलियै बोलो हमहूँ कुछ सोचे को ने नहीं कहलियै हम तऽ कही हमर बहिन ससुरारि में बहुत बढ़िआँ से रहै छै ठीक ठाक रहै छै तऽ तोरा तऽ गर्व होय के चाही जे आ हमरा तऽ अपने पते नहि छलै एते दुख हमरा में तखन रहै तोहर छै। भौजाइ कॉल कोने ना ना बात छै एक भाई के तऽ गर्व तब होइ छै ने जब ओकरा बहिन के पास हर कुछ होइ छै बुझलियै भले अहाँके माय मरि गेल बाप मरि गेल लेकिन कनिगो से सीना से हमसब पोसलहुँ अहाँके ई समझ कऽ नहि कि जे ननैद छियै बेटी बना कऽ पोसलहुँ है ने आओर जब अहाँके तकलीफ होइ छै ने बहुत तकलीफ हमरा आरके होइ छै हम नहि चाहै छी कि जे गाँव समाजमे कोइ हमरा सबके ई कहै कि जे ओकरा ननैदके एना नहि छै ओना नहि छै कमसँ कम एक बेर बोलैके चाही अहाँके ठीक छै हम आइंदा एहन गलती नहि हेतै हम केहनो मुसीबतमे रहब ने तऽ जरूर बतायब अहाँके हमरा बुते नहि हेतै ने भलाइ केने अहाँके तकर बाद अहाँके बोलि देम जे अहाँके जिन्दगी छै अहाँ देखियौ लेकिन एक बेर बोलैके अधिकार यऽ एहि सब छोड़ू राखी ताखीके फेर आबी चलू कुछ खा लिअ अहाँ ठीक छै अहाँ बैठू हम अहाँ लए कुछ लऽ कऽ अबै छी तकर बाद अहाँ राखी बान्हू ठीक बैठू। लिअ ई की छै भाभी जे दै छौ से रख बुझली ई अहाँके हाथमे केना आयल ई हमरा हाथमे ओना अयलै जे तऽ अहाँ गिरवी रखलियै रहै ने ओकरासँ हम छोड़ा कऽ लेलियै आओर ई पेपर ने अबरी के रक्षाबंधन पर तोहफामे अहाँके देलहुँ ये भाभी चुप हो जाओ चुप हो जाओ ना दाय हमर घर बचा लेलियै सब चीज कऽ देलियै देखियौ एक ननद भौजाइके लोक कहै छै ने जे दुनूके दुनू दुश्मने रहै छै हरदम लड़ै छै झगड़ै छै तऽ लेकिन एहन किछु नहि होइ छै ओहे लड़ाइमे लड़ाइके बीच ननद भौजाइमे प्यार भी रहै छै ननद बहुत ख्याल रखै छै अपना भौजाइके आओर भौजाइके भी कहीं ना कहीं अपना ननद लए दिलमे जगह रहै छै हाँ भाभी ई तऽ मानऽ पड़तै जे की कहै छै अहाँ हमरा बहुत जान से ज्यादा मानै छियै तब ने अहाँ हमर एते चीज बचा कऽ अहाँ हमरा ई गिफ्ट मे दऽ रहल हर ननदके कोशिश करबाके चाही जे अपना दिलके दुख या चाहे जीवनके दुख अपना भौजाइ से शेयर करैके चाही, कियाकि हर भौजाइ दुनियामे एके रंग नहि होइ छै। कोनो कोनो भौजाइ तऽ माय से भी बढ़ि कऽ मानै छै अपना ननैद। हँ, ई तऽ मानऽ पड़तै जे हमर माय नहि छै ने, तऽ अहाँ हमरा बहुत माय नाहित कदर करै छी। दुनियामे अगर अहाँ एहन भाभी मिल जाय ने लोकके, तऽ दुनिया से बढ़ि जेतै, बुझलियै? टेंशन नहि लिअ, ठीक छै? आब ओहि घरमे वापस जाउ, दुनू आदमी रहब हँसी खुशीसँ। जे चीज भी जरूरत पड़त तऽ एक बेर जरूर हमरा सबके कहब। टेंशन लैके कोइ जरूरत नहि छै, ठीक छै? चलू, पहिले खा लेब, तकर बाद भाइके राखी बान्हब, ओकर बाद हमहूँ निकलि जेबै। ठीक।